एक आदि एक अंत, एक अहाँ सब एखन नहि लिखब, एक आदि एक अंत, एक आदि एक अंत, झूठ साँच, झूठ साँच। ओहिके बाद छै एकटा तेसर, एकटा तेसर रचना के नाम छै आरंभ पत्रिका, आरंभ पत्रिका, ई सब लिखने छै। हिनका दूटा पुरस्कार मिललनि, पुरस्कार मिलल छै हिनका केटा? दूटा। एकटा साहित्य अकादमी पुरस्कार, साहित्य अकादमी पुरस्कार, ई ध्यान रख, ई सब नहियो रहतै याद तऽ चलतै, ई याद राखऽ पड़तै। हिनका मिलल छै कथी? साहित्य अकादमी पुरस्कार, ठीक छै। कोन किताब पर मिलल छै? कथा छै, कोन कथा छै? आइ काल्हि परसू, आइ काल्हि परसू कथा पर ई कथा छै। ई कथा लिखलखिन ने तऽ बहुत नीक लगलै, मतलब जे पूरे देश स्तर पर एकरा हिनका एहिके प्रशंसा कयल गेलै, तैं लऽ कऽ हिनका पुरस्कार मिललै, साहित्य अकादमी पुरस्कार मिललै, बुझि गेलही। एकटा आओर पुरस्कार हिनका मिलल छै, वैदेही पुरस्कार, वैदेही पुरस्कार सेहो मिलल छै, वैदेही पुरस्कार मिलल छै। एकटा आओर छै मिलल, प्रबोध, प्रबोध साहित्य सम्मान, साहित्य सम्मान सेहो कयल गेल छै। तऽ मेनली हमरा याद राखऽके छै साहित्य अकादमी पुरस्कार मिललै, कथी पर मिललै? आइ काल्हि परसू, आइ काल्हि परसू की रहै? कथा रहै, ई ध्यान रखबै। आब हम शुरुआत करै छी एहि कथामे, ध्यानसँ, ठीक छै? कहली ने जखन नहि लिखू। हिनक कथा मध्यम वर्ग, हिनकर कथा जे छै जे व्यंग्यात्मक छै, कनि हँसऽवला छै, हँसी सेहो लागत। ई जे कथा छै एहिमे जकर नाम छै भोजन, ई मध्यम वर्ग परिवार, मध्यम वर्ग परिवार बुझै छियै? मिडिल क्लास, नहि सबसँ अमीर आ नहि सबसँ गरीब, बीच वाला। जीवनक व्यथा के अभिव्यक्त अछि। निबंधन, निबंधक आ समीक्षक रूप मे सेहो ई प्रसिद्ध छथि, मुदा हिनक कथाकार रूप मुकुट जकाँ शोभित अछि। भोजन कथा कथा मे समय संग बदलैत परिस्थिति, विचार आ रुचिक वर्णन अछि। मनुष्यक नियति कतेक काल प्रभावित अछि, तकरा ई कथा अत्यंत मार्मिक ढंग सँ रखैत अछि। कहऽ के तात्पर्य एहिमे जे एहिमे हमर लेखक महोदय राजमोहन झा ई भोजन भोजन मे भोजन कथा मे ई कथा छै, ई छै कथा, कथी छै? कथा। भोजन कथा मे एहि बात के चर्चा केने छै कि समय के साथ साथ आदमी के मोनो बदलै छै, नहि टेस्ट बदलै छै सेहो, खाना के टेस्ट बदलै छै, तरीका बदलै छै। अहाँ ध्यान रखबै, पहिले की होइ छलैया, घर के सब वर्ग बुजुर्ग पुरुष सब खा लेलक तब महिला खेलक, ई छलै कि नहि छलै? ई एते नहि, हमरा मिथिलांचल के एकदम अखनो बहुत परिवार में चलै छै, मुदा आब नया नया जे ट्रेंड एलैए, नया नया लड़की सब पढ़लकैए लिखलकैए, शादी विवाह कऽ के गेलैए, तऽ बहुत हद तक ई सब खतम भऽ गेलै। पहिले आ भूखे टटाइ छी, 11 बजलै 12 बजलै, केओ बाध गेलै केओ कतहु गेलै, सब कोइ खेतै तब ने खेबै अहाँ, एहि चक्कर बीमार पड़ू। आब से नहि छै, आब अपना हिसाबसँ करै छै, हुनका लेल बना कऽ राखि देलथि। आ कते कते महिला जे छै जे अखनो पालन करै छै तऽ ओ हमेशा बीमार रहै छै। घरमे जाके देखियौ अहाँ तऽ कुछ मायनामे ई सिस्टम नीको छलै, कुछ मायनामे ई सिस्टम खराबो छलै। एहिके एहि शीर्ष एहि शीर्षकमे एहि पाठमे बहुत नीक जकाँ लेखक महोदय चर्चा केने छथि जे हमसभ करै छी। हम भीतरका कोठरीमे कल्हुआके क्लास कल्हुका क्लास लेल नोट तैयार करै छी। लेखक महोदय कहै छथिन काल्हिके लेल हम नोट बनबै छी। कतऽ? भीतरका कोठीमे। बहुत 4टा रूम हेतै। आ ममता ड्राइंग रूममे कॉपी जाँच रहल अछि। एहिमे के छै? ममता छै एकटा आ लेखक छै। लेखक के के छै? पत्नी। कथी छै? पत्नी। लेखक के पत्नी छै। दोनों छै कथी? टीचर। दोनों टीचर। ध्यान देबै। ममता ड्राइंग रूम में, ड्राइंग रूम केकरा कहै छै? मास्टर ड्राइंग करे वाला चित्र पार नहीं रहो कलरफुल। आर कोई, आर कोई बात ना। ड्राइंग रूम केकरा कहै छै? ड्राइंग रूम आब आब एहि चीजके तू सब खोजि कऽ लबिहें, हम नहि बतेबो अखनी, लास्टमे बतेबो, सोच कनि। ड्राइंग रूममे कॉपी जाँच रहल छनि छल के ममता। कने काल के बाद, कनि ध्यान से देबै, ई चैप्टर के ध्यान भऽ जेतै। कनिके काल के बाद ममता के सुनलहुँ रमुआ के जोर से आदेश दै छै। एहिमे एकटा आरो छै रमुआ। के छै एहिमे? रमुआ। रमुआ के छै? नौकर। रमुआ के आवाज दै छै जोरसँ, हमरा कने ई नोट पूरा कऽ लेबऽ दिए। नहि, की की दै छै? हँ, खाना भऽ गेलौ रे रमुआ, खाना भऽ गेलौ रमुआ, भऽ गेलौ तऽ लगा नहि। एना नोट चेक करितो हेतै, बनबैतो हेतै। ए रमुआ, खाना भऽ गेलौ, कनि लगा तऽ। हमरा छल जे ई आखिरी नोट तैयार कऽ ली तखनी उठी। लेखक महोदय कहै छै हमरा मोन रहए जे हम अपन लिख ली ने लास्ट नोट तब उठी। जोरसँ बजलहुँ, हमरा कने ई नोट पूरा कऽ लेबऽ दिअ। कोन हड़बड़ी अछि एखन? घड़ी उठा कऽ देखलहुँ, 8:30 तऽ बाजल अछि। रातिके समय छै। कते बाजल अछि? तऽ 8:30 अहाँ कमे बुझाइया? के कहलकै? नाम बोलो, नाम। ममता। हमरा भोरे 8 बजे कॉलेज पहुँच पहुँच जेबाक अछि। के कहलकै? हमरो काल्हि 9 बजे क्लास अछि। के कहलकै? दुनू आदमीके भऽ गेलै झगड़ा। हमरो हमरो काल्हि 9 बजे क्लास अछि। हम चिकरलहुँ जोरसँ, ओनी देख तू सब। हम चिकरलहुँ जोरसँ। के केना हेतै कहने? ममता कहलकै, ऐं, हमरा 8 बजे क्लास, 8:30 बजेसँ कॉलेज जाके ई क्लास लैके लेल। ए तऽ हमरो जाके ये 9 बजे। ओ हेतै एहिना बाजल। अहाँके की अछि? अपन 8 बजे उठब। हमरा भोरे उठि सब किछु करबाक रहैया। नोट पूरा कऽ लेब अपन खेला खाना खेलाके बाद। के कहलकै? एना होइ छै ने घरमे? हमरो होइत रहैया। नहि मानती। के कहलखिन? नहि मानऽ वाला ई। हम किताबे के तकिया पर उल्टा सुता कऽ बाहर एलहुँ। ममता कॉपी जाँचे रहल छल। अरे बा, लेखक महोदय तऽ उठि गेल आ ममता अखनो तक कॉपी जाँचे रहल छल। कहलियै, वाह, हमरा तऽ बंद करा देलहुँ आ अपने पोथी पसारने छी। एह, जा रमुआ थारी अनै। रमुआ खेला करै छै। कॉपी से मूड़ी उठौने बिनु ममता बजली। कॉपी जाँच रहल छै। ए ए रमुआ, थारी लगाबी तऽ। आ जाँच रहल छथिन। बेस, हम अहाँके कए बेर कहै छी जे कमसँ कम 9 बाजऽ दियौ। के कहलकै? केओ सभ्य लोक 9 बजे से पहिने कहीं खाइ छै? नीक आदमी, सभ्य लोक माने की नीक आदमी, बढ़िआँ आदमी 9 बजे से पहिले कहीं खाइ छै? तऽ 9 तऽ बाजिए जायत ने खाइत खाइत। ममता कॉपीमे नंबर चढ़बैत बाजली, माने एग्जामिनेशनके कॉपी जाँच रहल छलखिन हँ। हम ओकरा आगाँसँ कॉपी झिकैत कहलियै, 9 बजे माने खा कऽ उठी नहि, खाय ला बैठी। अच्छा एके बात भेलै, ममता सोझ होइत बाजल, अहीं जकाँ 8 बजे धरि हमहूँ सुतल नहि रहै छी। हमरा भोरे उठि कऽ बाहरके रहैए, सोहारके रहैए, खाना बनाबऽके रहैए, खाना पकाबऽके रहैए, है ने, बहुत सारा काम रहैए। अहाँ की, अहाँ उठलहुँ, स्नान तस्नान केलहुँ, चाय चाही बेड टी। कोन टी? आइके डेटमे बेड टी के फेमस भऽ गेल। बेड टी बुझी की? हँ, ओकर नाम भऽ गेलै बेड टी। अच्छा उठि गेलै तऽ ओकर नाम भऽ गेलै उठ टी, नाम छै ने ओकर। एगो बात देखी तऽ कतेक कतेक गलत बात छै। टी तऽ पूरा पूरा भऽ जाइ छै, टी माने चाय, तऽ ई के केना जरूरी छै? तऽ हम की लिखै छियै? टी ई ए, अही से ने पूरा पूरा भऽ जाइ छै टी। ई केना देलकै? अजीब है ने? नहि तऽ आब एहि दुनू आदमीके कनि मनि होइ छै गप सप, देखियौ की की होइ छै से देखै छियै। अच्छा अच्छा एकटा कहू तऽ, बात कटैत हम कने गंभीर भऽ ममताके पुछलियै। आब लेखक महोदय ममताके बात मझरा रहल छै। अच्छा एगो बात कहू तऽ, तऽ ममता कान खड़ा कऽ सुनै छै, कोनो बात जरूर छै। की छै से देखियौ, भोरे उठि उठि अहाँ की सब करै करबाक रहैए, जखन कि सभटा काज ती रमुआ करै छै नौकर। आ रमुआ भोरे भोरे के के उठबै छै? माने रमुआ के भोरे भोरे के उठ, ओ काज नहि भेलै? रमुआ के उठेबै तब ने रमुआ करतै। ममता चहकैत बाजली। केना हेतै बाजल? ककरो अबै छौ बाजल? एक दिन हम छोड़ि, एक दिन जे हम छोड़ि दियै ने तऽ ई छौड़ा तऽ 9 बजे उठतै। के उठतै? रमुआ। आ एक बेर उठ उठौला से उठ जाय तब नहि छौड़ा, तहन कोनो बात नहि छलै। ए फेर जाकऽ सुति रहै छै। अखनो तू सब सुतैत हेबै जाकऽ। एकरा तऽ 10 बेर उठबियौ तहन जाकऽ तऽ एकर आँखि खुजै छै। कए दिन तऽ हमरा पानि ढारऽ पड़ल ई छौड़ाके देह पर। ई तऽ छौड़ा तेहन छै। के कहलकै? ई छोट काज भेलै? ई तऽ नमहर काज। ओ उठतै तब ने काज हेतै। हमरा कने अमानुष जकाँ लागल। कहलक कहू तऽ कते निर्दयी आदमी छै। हमरा कने अमानुष जकाँ, मने ई गुण मनुष्यके मे नहि छै। के कहलकै? ममता कहलकै। ममता ममता नहि कहलकै, लेखक महोदय कहलकै जे ई गुण जे है के पानि ढारि देनाइ सुतलमे, ई गलत बात छै ने, ई अमानुष जकाँ लागल। कहलियै कि ममताके, अहाँ बड़ निर्दयी छी, अहाँ बड़ निर्दयी छी। ममता तऽ बेकारे अहाँके नाम राखल यऽ, जे कोइ रखलक से कथी कहलकै? अहाँके नाम अछि ममता, लेकिन अहाँ लग ममता नहि अछि। अहाँके के एहन नाम राखि देलक? अहाँ तऽ बड्ड निर्दयी छी। अच्छा के रखलक अहाँके नाम? आब लिअ, टॉपिक बदलि गेल। झगड़ा भेल कतऽसँ? कॉपी जातिमे खाना खायलासँ। आबि गेली कतऽ? अहाँके नाम की अइ? अच्छा के रखलक अहाँके नाम? सत्य बाजू तऽ। आब छोड़ू ने, हमरा नहि मोन अछि जे के रखलक नाम। ममता अपन कॉपीके थाक उठबैत बाजल, रमुआ पानिक जग आ 2टा गिलास आनि कऽ टेबुल पर राखि गेल। ई एहि बातक पूर्व सूचना छल जे आब ओ थारी लायत आओर खाय पड़त। आ मानि लिअ अहाँ जे अहाँके खाना बनि गेल, आवाज देलक तऽ की करै छी पहिले? अगर चारि चारि आदमी घरमे जे बैसल की करै छी? नीचाँमे बोरिया चाहे कतहु बिछा लै छियै। एहिके माने की भेलै जे खाना तैयार छै, बोरा बिछा देलकै घरके आदमीके, माने खाना जे अहाँ बैसू तब मिलत। नहि पूर्व सूचना छल, पानि तानि आनि कऽ धऽ देलकै टेबल पर, माने आब खानो आयत आ खाय पड़त। हम ममता के कहलिए, माने हम नहीं कहलिए, लेखक, तो मान लिया हम छी लेखक। अच्छा, अहाँके एना नहि लगैत अछि जे हमरा हमर मतलब अछि भोजन जे हम सब करै छी नित दिन, से नहि लगैत अछि जे एकटा यांत्रिक प्रक्रियाके अन्तर्गत कऽ लै छी? ओ कहै छथिन कि अहाँके नहि लागि रहल यऽ जे भोजनो कर भोजन जे छै एकटा कामे बुझा रहल है, जे नित्यदिन हमरा करबाक अछि, ई करा कर करही पड़त हमरा, एहन तऽ नहि ने अछि नहि करबै तैयो भऽ जेतै। ई हमरा यांत्रिक प्रक्रिया लागि रहल अछि। माने अपन आन सब काज जकाँ जते काज हम करै छी, बच्चाके पढ़बैके काज भेलै, कॉपी जाँचैके काज काज भेलै, बाजारसँ सब्जी लाबऽके काज भेलै, तऽ ई भोजनो एकटा काज बुझाइए। यांत्रिक प्रक्रिया माने भोजन एकटा कामके रूपमे हमसब लै छी। माने भूख लागल नहि है, खा लिअ ने, तऽ घरके आदमी जे छै न बाजत, अच्छा खाना खा लिअ, मोर चोरी भलाके भूख लागल नहि है आ खा लिअ। भोजनके माने की भेलै? जखन बड्ड भूख लागल रहै, भूख लागि गेल, तखनी अहाँके किछो दऽ देब कि नहि तऽ नीके लागत नहि? एहन होइ छौ कि नहि छौ? अगर मानि ले घर पर कहीं 9 बजे, 8 बाजि गेलौ, 9 बाजि गेलौ, धोखासँ कहियो 10 बजा देलियौ, गेलै घर पर बैग तैग रखले, लात माय कनि खाइ छी, हाँ ले का सराख सराख खींच देली। पूछल के बौआ नून छलै? नहीं पूछने नून है कि तेल है, पहले खा ने देबरा। देली सरा सराख दू थारी खींच देली, ताहिके बाद तब ढकार करे जे निकललै। आब कह कथी पूछने छला नून? ए नून कहाँ छलौ? अरे बा, दू थारी खींच लेले आ नून नहि छलौ। ए एहनो होइ छै। आ भूख नहि रहतो लागल आ तब जे खेलक, तेल नहि छौ, नून नहि, अरे भूख रहतो लागल तब ने अन्दर जेतौ। ताहिके बाद तू पहिले नहि रहतो भूख, टेस्ट तू पता करबै टेस्ट छौ कि नहि छौ। ताहि दुआरे भूख लागी तब खींची, तब सराख सराख जेतै। चलू आगाँ चलै छी, आगाँ बढ़ू। हाँ, भोजन काज जकाँ नहि करबाक चाही। वाह, भोजन तऽ एकटा काजे भेलै ने, काज तऽ भेबे केलै। के कहलकै? लेखक महोदय कहलकै जे भोजन के काज जकाँ नहि करबाक चाही। तऽ ममता कहलकै, ए इहो तऽ काजे नहि भेलै, काजे जकाँ इहो काजे भेलै, काज भेबे केलै, अहाँके कहलासँ नहि हेतै। तेना तेना नहि लेखक महोदय नहि, हमर मतलब जे भोजन करब क्रिया नहि छल, भोजन क्रिया नहि छल, भर्व तऽ भेबे केलै। लिअ, भर्व के हिंदी में हम कहै छी क्रिया। तऽ लेखक महोदय कहै छै कि ई क्रिया नहि छल, ई तऽ भर्व भऽ गेल। भर्व माने की होइ छै? जिस जिससे किसी काम का बोध हो उसे हम भर्व कहते हैं, है ना? आ क्रिया का मतलब भेलै जे हम प्रोसेस में छी लागल, एहिके बाद ओ, एहिके बाद ओ। भर्व नहि होबाक चाही। लेखक महोदय कहै क्रिया होबाक चाही तऽ होबाक चाही, लेकिन भर्व नहि होबाक चाही। एकरा टास्क बुझि कऽ नहि करबाक चाही। एकरो टास्क में रूटीन में, रूटीन जे हमसब बनाबै छियै तऽ लिख दै छियै, सुति कऽ जे उठै छियै तऽ लिख दै छियै 5 बजे उठना है, 5:30 में टॉयलेट जाना है, 5:35 में ब्रश करना है, 5:36 में धोना है, 5:36 मुँह पे पानी मारना है, 5:38 में ऐसे करना है। ई सब लिखै छियै हम? रूटीन में लिखै छियै गेट अप 5 o'clock, ताहिके बाद सेट अप, ई सब लिखै छियै। जे मानि लिअ 5 बजे से पढ़ऽके छै, ओहिके बाद फेर जाके छै, ओहिके बाद स्कूल जाके छै, एते बजे से एते बजे ई विषय पढ़ऽके छै। अपन खेनाइ पिनाइ, सुतनाइ उठनाइ बैठनाइ सब लिखै छियै? टीवी देखनाइ लिखै छियै? मोबाइल देखनाइ लिखै छियै? तऽ ई सब केना भऽ गेलै काम? ई तऽ काम नहि भेलै। खेनाइ लिखै छियै? जे काम करै छी से रूटीन में लिखै छियै, आ जे काम नहि करै छी रूटीन में नहि लिखै छियै। तऽ लेखक महोदय सएह कहै छै, अहाँ तऽ तेना करै छी जे 9 बजे में लिखऽ पड़तै जे भोजन करऽके। तऽ ई तऽ टास्क भऽ गेलै ने, ई हमर एस डब्लू भऽ गेलै। ई सी डब्लू बुझियौ अहाँ या एच डब्लू बुझियौ, तऽ हमरा करबाक छै। 9 बजलै तऽ मतलब खायके छै तऽ खायके छै, भूख लागल तैयो आ नहि भूख लागल तैयो। तऽ ई तऽ नहि नीक भेल, हमरा अमानुष जकाँ लगैया। ताहि लऽ कऽ ई भर्व नहि होबाक चाही, क्रिया भेलै तऽ भेलै। आब देखियौ हम बुझलियै। अच्छा ई सब फिलोसफी अपन राखू अपने लग, के कहलकै नहि आगाँ होइत रहै छै कटाक। अच्छा ई बड़ अहाँ बड़ बुद्धियार छी रघुवंश, भेलै ई फिलोसफी अहाँ अपने लग राखू। अहाँ हिसाब से जे चलऽ लागी ने तऽ भऽ गेल, कोनो काज नहि होयत। के कहलक? रमुआ थारी राखि गेल। हम एकटा उड़ैत दृष्टि थारीके वृत्त दौड़ेलहुँ। राखलक नहि तऽ कनि हम ताकऽ लगलहुँ जे की की छै थारीमे छै। वृत्त दौड़ेलहुँ माने चारू कता ताकऽ लगलहुँ। बाटीके अपना आओर लग घुसकबैत, बाटी रहल ओकरा कनि अपना आओर खिचलहुँ, माने बैसल हेतै टेबल पर, टेबल पर बैसल रहो। कोई टेबल पर तऽ हँ, कौआ उड़ तऽ हँ, हाथी उड़ तऽ हँ, ई कथी भेलो? सब उड़ि जेतै तब। रमुआ की केलक? थारी राखि गेल। लेखक महोदय चारू तरफ ओहि थारी के देख लेलक। बाटी के अपना आओर लग घुसकबैत हम ममता के पुछलियै। बाटी घुसकेलखिन के? लेखक महोदय। आ ममता के पुछलकै कि अच्छा काल्हि होई तऽ भरिसक यह आलू परोड़ आ राम तोरैके भुजिया बनेने रही अहाँ। राम तोरै बुझै छी नहि? एगो एगो होइ छै तोरा झिमनी, एगो होइ छै राम झिमनी, नहि एगो भेलै राम, एगो भेलै राम तोरै, एगो तोरै एगो राम तोरै। ठीक छै। आलू परोड़ राम तोरै के भुजिया बनेने रही। ममता रोटी के टुकड़ा तोड़ि कऽ दालिमे डुबबैत बाजल, तऽ आओर की बनाउ, तऽ आओर की बनाउ? आइ काल्हि गानि गुथि के इएह 3-4 टा तरकारी तऽ भेटै छै, भाँटा करैला या कि इएह परोड़ राम तोरै। परोड़ खाइत खाइत मुदा हमरो मोन भरि गेल अछि, सत्य कहै छी। ममता कहलखिन खाली सएह नहि ने, हमरा तऽ लगै अछि कि परोड़क बदला मानि लिअ जे करैला बनेबै बनबै ई, तैयो हमरा नहि लगै अछि जे स्वादमे कोनो विशेष अन्तर पड़ऽवला अछि। आरे तोरी भला की तऽ आरो गड़बड़वला बात। लेखक महोदय कहै छै कि अहाँ हमरा परोड़के सब्जी बना कऽ दै छी तैयो हमरा परोड़े बुझाइए, करैला दै छी तैयो हमरा परोड़े जकाँ स्वाद अबैए, राम तोड़े दै छी तैयो परोड़े जकाँ स्वाद अबैए। मर तोरी भला की की भऽ रहल छै? माने कि कलाकारी खतम, माने खाना बनबऽके टेक्निक कनि बदलाव कहक उद्देश्य ओ छै, ओतऽ छै जे सब दिन तऽ इएह बनबैया खाना, एके रंगके सब बना कहियो स्वादो ने बदलक चाही। आदमी बदलतै तब ने स्वाद बदलतै। असल में बनबाक एकर जे पद्धति कहू आ प्रक्रिया छै से एके छै। तें चाहे परोड़ बनाओल आ करैला स्वाद एके रंग होइ छै करीब करीब। किछु हमसब खाइतो तेनाहिते छी जाहिमे स्वादक प्रायः बहुत स्थान नहि रहै छै, नहि रहै छै ने, माने कि हमसब मिला कऽ खा लै छियै। लेकिन महोदय कहै छै कि बनबऽके तरीको एके छै आ खाइतो छी। आगो एगो बात कहू तऽ करैलाके भुजिया, परोड़क भुजिया, आलूके भुजिया, राम तोरैके भुजिया आ एकटा दहियो धऽ देलियै अहाँके ओहिठमा, तऽ कनि कनि के सब टेस्ट करेबै ताहिमे आ एके बेर मिला देलियै आ लपा लप खींच देलियै ताहिमे की अन्तर छै? ओहिमे स्वाद पता चलतै नहि ने। सब बुझेतै कि खट्टे भऽ गेलै, दही राखल छै सबके मिला बुझेतै खट्टे भऽ गेलै, नहि बुझा गेलै? चलू। ममता पानिक घोंट लऽ कऽ बाजली, आब जे बनबैत अछि बेचारा बना तऽ लैते अछि, हमरा ओतऽ समय नहि रहैया किछु देखा देबै। के कहलकै? ममता बात बुझि गेलै जे हमरा कहि रहल है जे खाना बनबऽके लेल, जे सब दिन तऽ रमुए बनबैया तऽ स्वाद तऽ के रंग हेतै ने। भाटा बना दो, आलू बना दो, परवल बना दो, राम तोरई बना दो, बुझाइ है जेना परोड़े खाइ छी। तब ममता कहै छै कि हमरा ओते टाइम नहि रहैया जे हम ओकरा देखा देबै, बना कऽ दैया ने, खाउ ने। हम मन पारऽ लगलहुँ जे हम ममता के हाथ से कहिया भोजन केने रही। बाप रे बाप, बड़ी जुलुम वाला बात। पिछला बेर हम कहिया केने रही नहीं मन पड़ल। याद करैत करैत एक साल गेलहुँ पाछा, 2 साल गेलहुँ पाछा, 3 साल गेलहुँ पाछा, 4, माने मन नहीं पड़ैया जे हम कोन साल में जाके खेलहुँ, यानी कि बेसिए दिन भऽ गेल रहनि हुनका ममता हाथ के खेला। मन भेल जे ममते से पुछलिए, मुदा तुरंते डर भेल। एगो मन भेल, ऊपर से डर भेल कि यही बात तक कोन आन अभिप्राय ने लऽ ले, कहीं पूछ देवे, कहीं अनेरे ने हमरा कहीं लपेट ले। हाँ, अनेरे कोनो दोसर दोसर बात ने लऽ ले, कतौ से कतौ धले पढ़ले लिखले छै ना। आब की सोचऽ लगलू अहाँ? आब कनि लेखक महोदय ई बात सोचते रहे तो टोकि देलखिन के ममता। आब अहाँ की सोचऽ लगलहुँ? ममता मुँह में कोर लैत पुछलक। कोर मतलब खाना, एना के मिला के एगो जना 1 कोर 2 कोर। नहीं सोचब, की सोचब? नहीं सोचब, की सोचैत रहै छी जे ई सबटा निंगटायब अछि हमरा, ई जे देने छी सबटा केना खायब हम, ई सोचि रहल अछि। हम आगाँके थारी बाटी दिस इंगित करैत कहलियै, कहलकै ई सब जे जते देखै छी ने सब खेबाक अछि हमरा ने, सोचि रहल छी केना खायब। आ भूख रहिते लागल तऽ सोचतै, भूख रहै छै लागल ने तऽ सुखलहबो रोटी तोरा नीक लगतौ। मानै छी बात के? अच्छा, एतेमे के के बसिया रोटी खा कऽ अबै छै आ के के खाइ छै घर पर? अखनी कहबै जे हम नहि खाइ छी, लेकिन खाइ छियै, लेकिन खा लेबै। माने खा लै छै ना। जी। चल लगा चल, हे खा लिअ जल्दी। देखियौ तोरा कहबो जल्दी जल्दी खा ले तऽ भऽ जेतौ, तोरा कहबो जल्दी जल्दी सुत ना भोर में उठिए भऽ जेतौ, तोरा कोइ कहतौ जल्दी जल्दी पढ़ ना तऽ जल्दी जल्दी पढ़ाइ होइ छै, तोरा कहतौ जल्दी जल्दी बासोपट्टी जो ना चलि जेबही, कते तू पैदल चला सकै छी साइकिलके? हम तू हमरा कहबै सर जल्दी जल्दी पढ़ा नहि दिअ तऽ पढ़ा देबो हम। तऽ जल्दी जल्दी खाने लिअ, के कहै छै? ममता। लेखक महोदय के तऽ बुझू जे तरवक लहर मगज पर चढ़ि गेलै। ओकरो छुट्टी हेतै? हमरा हमरा देरीसँ चिबबैत देख ममता टोकलक। रमुआ दूधक कटोरा लऽ कऽ आयल तऽ ममता ओकरा पापड़ सेद कऽ आनऽ के कहलकै। अच्छा, एना नहि भऽ सकैत अछि कहियो जे हम कहैत रही एक दिन जे एना करी। लेखक महोदय बड़बड़ा लगलै, कोना करी? खाइतो छै। अच्छा, खाइतो छै, मानि ले मुँहमे कोरो लैत हेतै, तऽ एना नहि भऽ सकै है जे एक दिन जे एना करी तऽ केना करी? बाजू ने केना करी? लपकि लेलखिन बात के के ओनाहितो महिला से बात के बड़ लपकतो आ लपकि कऽ लपटि लेतो। कहबो एहि प्रसंग में कनि कहबो आगा जाकर कोना करी। ममता टोकि देलक, हमरा दिस ताकऽ लगली। असल में हमर एकटा बहुत दिन से इच्छा अछि, इच्छा ई अछि जे एक दिन अहाँ हमरा पर से जबरदस्ती नहीं करी खाय ला। हमर जखन मन होयत, माने हमरा जखन खूब भूख लागल रहे, राति हुए चाहे 1 बजे चाहे 2 बजे, हमरा जखन तखन खाइत जाय। हम प्रस्ताव रखलहुँ, माने हमरा नहीं टोकी, हमरा भूख लागत 1 बजे में तो 1 बजे में हम खायब, 2 बजे में तो 2 बजे में खायब। अहाँ हमरा ठोठ पर पकड़ि कऽ नहीं खियाउ। खायला जबरदस्ती, जल्दी जल्दी खायला जबरदस्ती, कनि जल्दी जल्दी खान लिअ, ई कथी छै बताउ? चलू आगा। प्रस्ताव रखलखिन के लेखक महोदय, किनका ल? आब तऽ उधर से उत्तर हेतै कि नहि हेतै? उत्तर के इंतजार हेतै। हाँ, आ रमुआ बैसल रहत ता धरि, अहाँ जखन अहाँ 2 बजे में खायब तऽ 2 बजे बैसल रहत। हमरा समस्या भऽ गेल, हमरो एहन समस्या भऽ जाइ है परिवार में। आब क्लास पढ़ैत रहै छी, पढ़ैत रहै छी, 9 बजे से खाना खा लीजिए ना, तो हम आ रहे हैं, 10 बज गए, थोड़ा खा लीजिए ना, आ रहे हैं, 11 बज गए। आ बेचारी ओहो जे है के पेट पर हाथ देने है, बैठल है। 12 कहियो काल 12 बाजि गेल, गेली अहाँ खेलहुँ, आ की बाजत पेटे तऽ टांग तऽ एक कोस के बदला में दू कोस होइत रहै छै। एना सोना एना सोना पिन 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 पिन। हम तऽ डरे डूबि गेलहुँ, चुपचाप खेलहुँ आ पुछलहुँ अहाँ खेली कि नहि खेली, कुछो नहि बाजल, चुपचाप जाकऽ सुति रहलहुँ। तऽ कनि देरके बादमे ओ आयल, खेली कि नहि खेली? हँ, अहाँ तऽ हमरा मारि देब, अहाँके भरसे 12 बजे राति तक हम रहै छी जगले। मरतोरी वला के अहाँके कहि देने छी, अहाँ जे खा पी कऽ सुति रहू, 12 बजे जाकऽ हम खा लेब, हमरा भरसे सुत रहऽ कोन जरूरी छै? ई झगड़ा तऽ सबके घरमे छै, कनि कनि कऽ हमरो घरमे छै, आ तू भऽ रहल छै, ताहि लऽ कऽ कहि देलहुँ हँ। चलू आगाँ। असलमे ई तऽ भए गेलै। मानि लिअ ओ अपना अपन खा कऽ सुति रहत। हम आँखिमे प्रश्न लऽ कऽ तकलियै, मने मने कहलियै रमुआ जगल रहतै, हम कहऽ चाहलियै जे ओ सुति रहतै खा कऽ, हमरा लए अकेला जगतै नहि, हम नहि जागल रहब ता धरि हमहूँ खा कऽ सुति रहब। के कहलकै? ममता। अहाँ लेल परसि कऽ राखि देत, अहाँ अपन उठि कऽ खा लेब जखन मन हुए। ममता सोझे कन्नी काटि लेलक। बाप रे, एसगरे खयबाक विकल्प हमरा उत्साह ठंडा कऽ देलक। मन रहए खुश। आब कहले अकेले खाय पड़त रातिमे, तऽ मन ठंडा गेल हमर, माने कि जे उत्सुकता रहए से कनि कम भऽ गेल। रमुआ पापड़ सेद कऽ लऽ अनलक आ पापड़ सेद कऽ छानि कऽ नहि, आ हमरा तोरा तेलेमे छानि लेलै। सेकुआ पापड़, पापड़ खेबही ने तऽ पावर एतौ, सेकुआ पापड़ जे खेबही तऽ अलगे टेस्ट बुझेतौ। अनलक आ हम सभक गप सुन सुनऽ के लेल ठाढ़ भऽ गेल। के? रमुआ। दुनू आदमी के जे कनि चलैत रह बात बात कटबल चलै छै ताहिमे ममता ओकरा कहलकै जे तू अपन पारस परसि कऽ लऽ ले, खा ले आ सुत जल्दी, भोरे उठबाक छौ, सुत जल्दी। हम पापड़ तोड़ि कऽ दाँत तर देलहुँ, कुरकुरबैत कुरकुरेबैत नहि तरतराइत हेतै ने, आरी पत्ती से काटै छी पापड़ के। कुरकुरबैत कुरकुरबैत पता नहि हम कोना बहुत दिन पहुलका देख कऽ देखल गाम पर के एकटा दृश्य आगा आबि कऽ ठाढ़ भऽ गेलहुँ। लेखक महोदय तऽ खाइ छै कम आ सोचै छै बेसी, गप मारलक बेसी। हँ, पापड़ खाइते खाइते हुनका एगो बात आओर मोन पड़ि गेलै, पुरनका बात। बाबा भोजन पर बैसल छथि। कोन बात? बाबा, हुनकर बाबा आ मैया आगा में पंखा लऽ कऽ बैसल छथि छनि। कतेक रास गप आ सूचनाक आदान प्रदान दुनू गोटे एही मध्य होइ छनि। यानी कि क्वेश्चन छै बाबा दाइ वाला, जे बाबा एना के बैसल छै आ दाइ जे छै जे पंखा चला रहल छै आ हमर बाबा खा रहल छै। देखियौ कते नीक लगैत हेतै। की भेलैया तऽ फल्लाँ आयल छलै खोजै लए। अच्छा, ओकरा ओकरा तऽ ना भऽ गेलैया, ओकरा तऽ बेटा भेलैया, फल्लाँके बेटी भेलैया। अच्छा, उएह आयल छलै। माने खा रहल छी, पंखा डोला रहल छी, ओ खा रहल छथिन, ई खिया रहल छथिन आ भरि दिनके गप सप आदान प्रदान सेहो भऽ रहल छै। केहन आनन्द हेतै देखियौ। आब बाबा बहुत रुचिपूर्वक भोजन करथि। धात्रीक चटनी हुनका दुई साँझ अनिवार्य छलनि। धात्री माने आंवला। बाबा के खायल भऽ जानि तऽ मैया भूमि पर हाथ रोपैत उठि कऽ ठाढ़ होथि। थमू, अखन ने दही नेने अबै छी। खाना पीना भेला के बाद हम केना कऽ पंखा चलबै छै ने अहाँके? अच्छा, पंखा धऽ कऽ, अच्छा थमू, बूढ़ छै तैयो उठि गेल, कहलक दही लेने अबै छी। हमरा बाल मानस पर ई छवि लगै बहुत गहीरसँ जकाँ अंकित भऽ गेल अछि। ई हमरा कनिकेटामे देखने रही जे हमरा याद रहए एखनो तक, तैँ हमरा आइयो ओहिना मोन अछि। एकटा कारण इहो इहो भऽ सकैत अछि जे बाबाके भोजन करबाक ई दृश्य भोजन प्रति एकटा आकर्षक स्वाद उत्पन्न करै छै। कहै छै आब एकटा भोजन हमरा देखियौ, बगैर स्वादके भोजन, परोरो परोरो परोरे सनके, आलुओ परोरे सनके, रामतोरैयो परोरे सनके, करेलो परोरे सनके भऽ जाइ छै। लेकिन ओहि समयमे जे बातचीत कऽ कऽ जे खाइ छी ओकर स्वादे के आनंदे कुछ अलग रहल हेतै। ओही जमाना में लोग होइते छल भोजन भोजनक प्रेमी। मैया सब दिन साँझ में बाबा से पूछ पूछ पूछनि आइ की तरकारी बनतै राति में, आ बाबा कहथिन खाली तरकारिये नाम नहि, कोना बनेबै ओहो बता देथिन। जेना भाटा संग साग दऽ कऽ अथा अथा सजमनि संग मुरई दऽ कऽ, सजमनि आ मुरई दुनू के मिक्स कऽ कऽ बना लेब, एनाहिते बजै छथिन ने। हमरा मन भेल जे ई बात ममता के कहिए, आब तऽ डरो होइत हेतै लेखक महोदय के, मुदा हमरा लागल जे ई एकरा ओहि जगह परिप्रेक्ष्य नहि लगैए जतऽ स्त्री जाति आ पुरुष आधिपत्य मानो एकर माने एकरा नारीक स्वतंत्रताक प्रश्न जोड़िसँ देखल। अगर कहलक जे यदि हम ई बात कहै छी तऽ एहन नहि हुए जे ओ कहत जे हमरा शोषण करैए, महिला पुरुषमे की स्वतंत्रताके विभेद नहि उत्पन्न कऽ दे, जे हमरा प्रताड़ित करैए, जे हम महिला छी तें कहैए ना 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 डोलाबी खाय, हाँ माने हमर इएह काज। कहलखिन जे महिला के उ कहीं ई नहीं सोच ले जे महिला पुरुष वाला बात नहीं कहै छै। आइ काल्हि में केतनो पढ़ि लेबै तऽ बेटी चूल्हिए पूजा करतू ना, लेकिन आब कहै छै केतनो पढ़ि लेतै बेटा तऽ दिल्लीए बम्बई जेतौ ना। बेटी के नौकरी होइ छै नहि होइ छै? बेटी के नौकरी लेनाइ आसान, देखी परिभाषा बदलि गेलै। पहिले कि ने गाँव घरमे बेटा सब पढ़ै छलै, फल्लाँ के बेटा डॉक्टर बनलै, चिल्लाँ के बेटा इंजीनियर बनलै, फल्लाँ के बेटा मास्टर बनलै, हाँ चिल्लाँ के बेटा वकील बनलै। पहिले बड्ड सुनै छलै रे बनलै, बड्ड नीक, बड्ड खुशी के बात। फल्लाँ के बेटी बनलै इंजीनियर, आइ रौ फल्लाँ के बेटियो बनि गेलै इंजीनियर, बेटा तऽ बेटो बनलै तऽ बेटी बनलै। माने कि एक ककरो बेटी अगर कोनो बड़का पोस्ट पर गेलै, छोट छिन मास्टर के पोस्ट पर एलै तऽ 50 गाँवमे ढिंढोरा पिटा गेलै। ठीक छै, आब जे समय आबि रहल छै, आब जे समय आबि रहल छै तऽ फल्लाँ के बेटी बनलै, ओ ठीक पढ़ैमे तेज छलैए, ठीक है, ओ रमुआ के बेटी बनलै डॉक्टर। अच्छा हाँ, ओ लड़की तऽ वाकई देखैमे पढ़ल लिखल बड़ा नीक छलै, 432-35 नंबर लऽ कऽ आयल रहै मैट्रिकमे। अच्छा अच्छा, हे मंगरुआ के बेटा बनलै, अरे ओ छोड़ा बनि गेलै, ओकर बेटा बनि गेलै। हमर तऽ सब बेटा जे है के अगल बगल में देख छी ककरो बेटा नहीं सुधरलै, एकर बेटा बनि गेलै। कहऽ के माने ई भेलै कि बेटा सब 100 में से 10टा सुधरै छै आ बेटी सब 100 में से 90टा सुधरै छै। पासाप गेलै पलटि। आ बौआ अब हाथ पैर झकरा झरकाए वाला तैयार रही है। आबऽ वाला समय में नहीं पढ़बा तऽ चूल्ही पूजा करबा। अखन देखियौ ने कते नीक बात छै, नीतीश कुमार कते हमर जे मुख्यमंत्री साहब छथिन कते मतलब जे दिमाग लगेने छै, एक के साथे 2 गो नौकरी केना बाजू। महिला के नौकरी हेतै तऽ पुरुष लग के जेतै नहीं हेतै? मोटरसाइकिल जेतै कि जेतै? भरि दिन जरे जरे रहतै तऽ एक आदमी के साथे 2 आदमी, तऽ किया नहि महिला के नौकरी दे रहो? तोरो करऽ पड़तौ, बौआ के गैर तर खींचऽ पड़तौ, नहीं पढ़बे तऽ एहने नहीं, एहने नहीं चूल्हियो पूजा करऽ पड़तौ। ओ समय खत्म भऽ गेलै, केतनो पढ़ि लिख लेबै तऽ बेटी चूल्हिए पूजा करतौ ने। नहीं बेटा कहै छी हम आब बौआ नहीं पढ़बा तऽ चूल्ही पूजा करही पड़तौ, जे काम तोरा बस के बात ओहो तू नीक जकाँ नहीं करबा, है ना। ताहि लऽ कऽ बौओ पढ़ू। विशेष रूपसँ पहिले चलै छलै महिला सशक्ति केंद्र अभियान, आब चलतै पुरुष सशक्ति केंद्र अभियान, है ना। आ पुरुष मतलब जे छै पछुआ गेल। एहि बेर कनि मैट्रिक के रिजल्ट में बढ़िया केलक लड़का, मन कनि शान्त भेल। हमहूँ लड़के छी कि नहि, बेइज्जती होइत रहै छै तऽ हमरा तऽ मन विचलित होइत रहैए, लेकिन करू तऽ करू की, अपने आङ्गुर अपने काटि लिअ। चलू छै आगाँ, पुश करू। हाँ, हमरा मोन भेल जे ममता के कहिए, लेकिन नहीं कहलिए। किया? हुनका बुझेतनि जे महिला महिला पर क्या शोषण कऽ रहल छथि, हमरा पर दबाव डाल रहल छथि जे अहूँ हमरा जे पंखा डोला के खियाउ, महिला छी तैं लऽ कऽ। हाँ, तऽ बात बदलि कऽ पुछलियै केना। अच्छा, अहाँके अपन दादा मोन छथि? लिअ, के छथि? दादा। ममता दूध कटोरा उठा कऽ सिप करऽ लागल। सिप माने सिप करऽ लागल, बुझली? ओ कने काल हमरा आँखि आँखि दिस ताकैत रहै। के? ममता। ऐ किस बात कहल? अच्छा, बाजली जेना एहि एहि प्रश्नक तात्पर्य बुझबाक प्रयास कऽ रहल अछि, एना के ताकल जेना कि आंसर खोजि रहल छै। बाजली, हाँ मन तऽ छथि। के कहलक? ममता। मन छथि हमरा, मुदा एखन हमर दादा के अहाँके कतऽसँ मन पड़ि गेल? माने हमर दादा अहाँ अकेला मन पड़ि गेल? दादा हमरा मन पड़ि गेल अहाँके अकेला? अहाँ तऽ हुनका नहि देखने छी। अच्छा, मैया मन छथि? लिअ, आब कतऽ आयल? मैया पर। किएक नहि रहती मन? मुदा अहाँ ई सब फालतू के बात किया सोचऽ लगै छी? थारी आगा में राखि कऽ इएह अनेरे सोचऽ लगै छी अहाँ। हम अप्रति भऽ गेलहुँ, माने कि हम आश्चर्यचकित भऽ गेलहुँ। नीक नहि लागल ममताक फालतू शब्दक प्रयोग। ई जे बाजल फालतू वाला बात हमरा नीक नहि लागल। हम पानि पीब कऽ दूध के कटोरा थारी में आगा रखलहुँ। ममता से किछु कहब व्यर्थ छल। ओ अपन दूध के कटोरा शेष कऽ लेने छल, दूध तऽ पूरा खींच लेने छल, और प्रतीक्षा में बैसल छल जे हमहूँ खींच ली। हम ओकरा उठऽ कहलियै, हम कहलियै अहाँ जाउ, मुदा ओ बैसल रहली। बाजल जे तखन तऽ अहाँ आओर देरी करब। आब लिअ, कहलक हम जे उठि जायब तऽ अहाँ आरो देर तक खाइते रहब। हम बैसल छी जे अहाँके उठबऽ धरि। कने काल के बाद ओ फेर नेहोरा केलक, हे छुट्टी दियौ ने बहु छौड़ा के, जेतै जल्दी खेतै, ओकरो तऽ काज होइ छै। के कहलक? हम बाबाक जमानासँ आगा बढ़ि कऽ बाबूजी के युग में एलहुँ। बाबा दाइ वाला कहानी छोड़ि कऽ हम एलहुँ बाबूजी के युग में। बाबा के जमाना से कतऽ एलहुँ? बाबूजी के जमाना में। तू सब कथी कहै छी घरे जाके? पप्पा कहै छी आ मम्मी के मम्मी। अच्छा अच्छा, एगो बात कह, नया नया के बियाह होइ छै, नया नया केला पुरनो आदमी के बात कहै छौ, पुरनो के बियाह होइ छै ने, आ ससुरार जाइ छै तऽ की बजै छै? मम्मी जी, पप्पा जी। मोर चोरी वाला के अपना मम्मी के जिए नहीं। मनहर जी रुक, आ पहले दाँत तोड़ि दै छौ। ता लऽ कऽ सीधे सीधे माँ कते नीक शब्द छै, है ना? आ पापा, चल ठीक है, पा के 2 बेर बाजि देली तऽ पापा, चल कहानी ठीक है। लेकिन ओहि समय में हमरो सबके समय में बाबूजी, अखनो कहै छियै बाबूजी, मम्मी के माय, आ सास कहली माय जी, कहली जी लगा देली तऽ बुझायल जे हाँ बेसी मानैया। बाबा जकाँ ओ सब दिन कोन तरकारी बनबै से फरमान तऽ नहि जारी करथिन, मुदा माय से पूछथिन जरूर जे आइ की तरकारी बनल अछि। मैंने घर में के के छै? बाबा छै, दाइ छै, बेटा छै, पुतोहु छै। तऽ पुतोहु बनेलकै तऽ ओकर ससुर एलै तऽ ककरा से पूछतै? पुतोहु से नहि, अपना पत्नी से कि आइ तरकारी की सब बनल अछि। की तरकारी बनौली से माय अपन निर्णय देथिन, माने की बनबऽ के छै सेहो निर्णय देथिन माय। ई भार बाबूजी my पर छोड़ देने रहती प्रायः, अथवा माय अपनो ही अधिकार स्वतः लेल रहती। अखनो गाँव घर में जनरली हमरो सबके परिवार में सएह छै, जब तक मम्मी नहीं कहती कोन सब्जी बनेबै तब तक नहीं बनते घर में खाना, बरू 1 घंटा लेट केला नहीं। बुझ गेली गप? चल लगा। एक युग में अतिक प्रगति होबाक चाही। अब सोचलहुँ निर्णय जकर ककरो रहैत होइक आ अधिकार चाहे जकर होइक, ई बात छलै जे भोजन एकटा रुचिकर आ आकर्षक वस्तु होइत छल ताहि दिनमे। लेखक महोदय कहै छै कि छोड़ू दुनियादारी के गप सप, के बनेलकै, के कहलकै, के खियलकै, कथी बनलै, मैटर ई नहि छै। मैटर ई छै कि पहिले के समय में भोजन लोग रुचि कऽ करै छलखिन हेँ, आनंद से। पहिले जे भोज होइ छलै ने, जेना ककरो घरे साँझ में भोज छै तऽ भरि दिन नहि खैतू खाना, ओकरा घर में खाना नहीं बनतै। हरो जमाइन फेंक लिए ई ना बीच में दुकान मान ले ना, ककरो घरे भोज छै तो वही दिन वही घर में मतलब प्रायः गरीब परिवार में खाना नहीं बनते, किया है साँझ में हमरा खाए के है, आ सब गोटे जाके आनंदित भऽ कऽ खा कऽ अबै छलनि हेँ। आब लोग भाँज पोरऽ जाइ छै, नहि जायब तऽ कथी कहत हमरा, फलना तऽ नहि एलै, फलना तऽ गौरवे आन्हर छै, है ना, तेना होइ छै। तऽ लेखक महोदय कहै छै कि पहिल की छलक जे भोजन करबाक एक रुचि छल, आनंद छल। ताहि समय में रुचिकर आकर्षक वस्तु होइत छल, भोजन के नाम पर लोग दौड़ै छल। हमरा हंसबाक मन भेल जे आब हमरा सबके युग में आबि कऽ ई निर्णय के अधिकार पति आ पत्नी हाथ से निकलि कऽ नौकर के हाथ में आबि गेल। हमर ध्यान ममता दिस गेल जे हमर प्रतीक्षा में बैसल छल ओतै, कतऽ, कुर्सी पर, ड्राइंग रूम में। यानी कि ड्राइंग रूम बुझि गेलियै, खाय पिए वाला रूम, टीवी देखे वाला रूम, ड्राइंग रूम। हमरा लागल जे एती कालसँ हमरा पर नजर गरौने ममता हमर मन में आयल सबटा भाव जेना पढ़बाक प्रयास करैत रहल अछि। हम कटोरा उठा कऽ एके साँस में सबटा दूध पी गेलहुँ आ फुरसँ उठि गेलहुँ। किया? ममता जे एना के तक तकला के देखै छल जे कहीं किछु बाजि नहि दए, सुरसुरा कऽ चलि गेलै। के लेखक महोदय ई छल भोजनक कवि कथाक सारांश। आब कहू हमरा भोजन की छै, भोजन केहन होबाक चाही, अपन विचार कहू। माने 9 बजे में तऽ 9 बजे में खाए, भोजन के माने की भेलै, भूख लागे तब खाए, तखन जे चीज मिले, भात दालि तरकारी मिले, जे चीज रहे घर में ओ खाए। अहाँके नहियो नीक रहै छै बनल ने तऽ बुझाइ छै कि अमृत छै। नहि चलू एहिके क्वेश्चन आंसर हम नेक्स्ट क्लास में करबै, ठीक छै ने? धन्यवाद।